बेटा के जिंदगी सब जो, ला। भाग हमरा घर से, चल निकल भाग एतऽ से, भाग। जल्दी जल्दी झाड़ू मारि लै छियै, खाना उना बना लेबै, नहि तऽ हमर बुढ़िया एतै तऽ कहतै कि कलमुही अखनी तक तू खाय लए नहि बनेलही, अङ्गने बहारै छी। ऊपरसँ हमर ननद ओहो एक चोटी बात कहैत रहै छै, 100 बात। की करबै नहि करबै कुछ समझमे नहि आबै छै। घरवला सब बातोचीत नहि करै लए दै छै। ई सब कहै छियै कनि एक माय रत्ती बात तखने करा से दियौ तऽ दूरा नहि पर करा से दै छै। फोन कयने रहियै आ मन तऽ होइया कि जे तोड़ि कऽ राखि दौं। एक बेर बाप खाउ कि जे छै से भरि दिना घरमे रहैया, एकदम भरि थारी का ठूसैत रहैया आ देहमे साले ओना के कहली रहै जे दूरा पर जे आबै ला बाल्टी में पानि लऽ कऽ जे गोबर ठोकै के रहै। झाड़ू लगबै रहियै, कहलियै जाइ छियै लगा कऽ झाड़ू, ताहिसँ झाड़ू लगै छै, झाड़ू लगबै छी तू, झाड़ू लगबै छी तू, झाड़ू लगबै छी। आँय, साल तऽ देहमे छेबे ने करब भाइ काटनी तहिना तू झाड़ू लगबै छी। बाप रे, ओना के जे छै से नेठी बहुत खातिर ओना पदुआ के कारण लोचना पोचना के लऽ कऽ आलू रहै, टमाटर अयलै रहै, चारि चारि पाँच पाँच गो समा देलियै। की भऽ गेलौ? कोइ नहि एलै कहै लए माय, हमरा कोइ नहि एलै कहै लए। कोइ नहि तऽ हमरा सिखबै छै। ओना के ओकरा हम कहलियै कि जे हे की भेलै तऽ माय, कथी भेलौ? हाँ? ऐ गे, एको रत्ती जे छै से मौगी के देह नहि टलै छै। एक तऽ टुरकी बा के टकी बा के कहलियै कि टलतो केना? ई तऽ खाली खाय छै, खाली भरि दिना अंगना मे बैठल रहै छै, देह कतऽ से टलतो? आनली कहने रहियै तोरा सब बियाह करे से पहिले जे ई कल मुही के नहि आन कह, एकरा हमरा पहिले ही पसंद नहीं रहो। हम की हम तऽ भैया रहै के कि कपार मन- झाड़ि देली। मन के बात जे छै से मने मे हम कहलियै कि रे छौरा, तू अपना मन से नहीं कतौ बियाह करिहे, समय साल लिख से मन भैया रहै के की? मन रहे ओहिमे। गे, भैया हमरा के मन मन रहै रहे की? बाबू जाके फंसेलको, भैया ओकरा हम पसंद रहै करै की छै। जे अपना मन से खोज कऽ करम, जात बरात के अहाँ सब साथे जे करम। कहबै, जेना कहबै तहिने रहबै, लेकिन अहाँ सब किया हम गारि कहै छियै, मरि जो, मरि जो, मर भी मरि जो, मरल कहै छियै, मर कथी तू देखै छी? कथी आँय? हम सोचले जात बरात के साथ जे छै से करबै। आँय कलमुही, दोसर से कतौ भेटै छै? दोसर मर्दाना नहि भेटै ठोस छै। पर कना के दाबि दे, मरि जेतै, मारि देना के दाबि दे। तोड़ि कऽ हम राखि दै छियौ अखनी। कोइ नहि छै, दैया दर्पण गे करतै, दैया। मारि दे एकरा। उठ उठ। एकरा से नीक आदमी। बड़ी अथी सुन, उठ पहिले। बाप खाउ की तऽ देखो गई। बाप रे बाप, ई सिनूर जे कयने छै भरि कऽ से हमरा तऽ देखे के लगैया अथी। हमरा मंगलसूत्र निकाल, टूटि निकाल। जेतै, टूटि जेतै, टूटि जेतै। हमर सुहाग के निशानी छै। सुहाग? हमर घर वाला के जिंदगी बचल छै। वाला के जिंदगी तो चलू। हम बतबै छी। मंगलसूत्र हमरा बेटा के नामे फ्री छै। एकर तोरा लाज लहक नहि होइ छै? एके दोसर से नहि भेटल रह, कतौ छोरा भंसा नहि भेटल तकरा साथ ओ रहैत जेती। नहीं यौ, लए कऽ ना एती। उ रहि मरि जेतै कतौ जाके तऽ नहि हेतै, कोइ देखबो नहि करतै। बाप रे, हमरा बेटा के जिंदगी खराब कऽ देलक। जन्ने जाइ छै तेना लालमुनिया कतौ जे छै से नहि रहै, लड़की के छंग रहै। हमरा सुन बियाह कहै छौ, कर ओहि लियै। गाम मे दोसर बियाह धूमधाम से बियाह करबै भैया, तू टेंशन कथी लै छी? हाँ। नहि बात कहू। कथी? हम नौकरे बनि कऽ रहबै, लेकिन हमर नौकर घर बनि वाला के कऽ दोसर तू बियाह नहि नौकर बनि कऽ करबै। टांग अरेबी बीच मे जे हम हमर कतऽ घर बनी जेबै? छै। दुनिया मे कोइ नहि छै हमर। कतऽ जेबही? कतऽ जेबही? कतौ नदी पोखरि मे जा, धरि घरमे जाकऽ जो, डूबि कऽ कतौ मरि से जेतै फांसी ने। लगा ले, कतौ चल, कतऽ जेबही? हाँ? तोड़ि कऽ हम राखि देबौ, तू कतऽ जेबही? कहलियौ कि बाबू गेलखिन हन, आलू पर माटि चढ़बै छै। हाँ। जो एक लोटा पानि दूरा पर लऽ लिहे चलि, हमरा कहलकै पानि लऽ कऽ आबै लए। हम तऽ पानि हमरा लऽ तऽ कऽ कतौ नीक एकरा ई काट के पहिले हटा रास्ता से, तकर बाद अपनो के सुखी से रह सकबै। सबटा एहन एहन उपाय कर दुनू माय बेटी, ने बाँस रहतै ने बसली बसतै, बस एनाहि कऽ ओकरा रास्ता के कांटे के साफ करै के छै। रात के रात छै, कथी छुअल छै? जाइ छियै खाय लए बनबै लए। झटका पकड़ के अंदर लिबिया के। ओना का कहलियौ जे तोरा हाथ के हमरा जे खाना पीना नहि नीक लगै छै। अपने से उठ पका। पहिले उठ, एना सुन पहिले, जे कहै छौ से पहिले बात सुन। कहलियौ कि आरामसँ अगर तोरा जान बचबै के छौ, इज्जत बचबै के छौ, दुनिया देखे के छौ, तऽ बाप के फोन करही आ चाहे अपने मने चलि जो आ बाप के कहिया नीक कतौ जे छै से तोरा जे छै जेहन होतै सएह कऽ देतौ, आरामसँ हमर माय जिंदगी जहिया बितेतौ। से मरलै, हमर बाप के तऽ हमर भौजारू देखबे नहि करै छै। तऽ बाप दस दिन मरल तऽ ओकरा हमरा बिना सुना सुना देना ओकरा रहत, केना हमरा रहत? जो घरमे जो। तोहर माइयो तऽ मरलो ओहने खानदान जे तोहर बाप के चालि देख कऽ आँय, कोन जे छै से कुकर्मी तकर बेटी अयलन हमरा हमरा बेटा के जिंदगी खराब करै लए। अहाँके बेटा चुपचाप कहलक चलि आ जो। राति जो दा, जो। आ राति के जे नहि निकलल ही तऽ कल की राति तू मरि जेबही, एहिठिना मारि देबौ अहाँके तोरा। जो बेटा दूरा पर से कहलक पानि लऽ कऽ बाबू के आलू खेत लऽ कऽ जइहे, जो जो। बाबूजी के एहिठिना लाबि लिअ। की करही? मने तो अपना बाबो के एतऽ लऽ कोइ अयबही? नहि छै देखै दैबा वाला। हो दैबा। और एक तऽ ई जे हमरा छै से बोझा छेबे करा, एगो दोसर बोझा हमरा तोरे करै के देबै। चुपचाप जे छै खाना खाना पीना हम अपने माय बेटी बना खाएब हमर खाना पीना के छो आ तू एतबी कर जे हमरा घर से चलि जो घर में अन्याय होइ छै एहन अन्याय कतौ नहि देखल पंडीजी गोर लागै छियनि आ कनि नीचा आबो तऽ खसि पड़ब बहुत दिन पर भेट भेल अरे कनि बाप बात रे बाप करब की बात छियै हम छियनि जल्दीमे कनि बुझलखिन हँ ओ खेतके कनि पटौनी जे नहि देखबै आ कतहु जे सुखल हेतै हँ तऽ ओकरा जे छै से छिपली तिपली अपना आइ काल्हि जौन तौन तऽ भेटै नहि छै अगर पकड़ऽ पड़त तऽ जाकऽ ओ करब तऽ पहिने देख हेबै तखने ने हँ ई तऽ बुझल कहऽ चाहै छथि कहू अपन काम करैमे लज्जा छै भने करै छथि सुनथु ने ई की कहै छै ललमुनिया नहि छै हँ ललमुनिया छै आ एकर जे की कहै छै बेटी जे छै हँ ओहो दुनू मिल कऽ हँ। आ पुतोहु पर अत्याचार जे करै छै अरे बाप। बुझलखिन एहन करै छै हँ। जे कहियो ओ कनियाके फांसी लगा देतै जहर खिया देतै आगि लगा देतै एते दूर के लोक तऽ फंसतै अरे हम तऽ सबके आँय? घर अंगना जाइ छियै लेकिन आइ तक ओकरा पुतोहुके हम ठीक से मुँहो नहि देखलियै हेँ तेहन समटल रहै छै हमरा हम तऽ कतहु कतहु प्रशंसा करै छियै जे ललमुनियाके एहन पुतोहु भेटलै भगवान करथिन सबके ओहन अरे पुतोहु काका ई नहि मुँह देखलखिन हँ से पहिले कहौथ लेकिन ओकरा अपन पुतोहु के मुँह देखैत नहि ने नीक लागै छै जेहने बेटी तेहने पुतोहु ओ सोचती है से पहिले कहौथ लेकिन दिन राति उठम बजरा एकरा घर में होइ छै पंडीजी कान नहि देल जाइ छै बुझलखिन ओहन मनुख ओ छै से माने कहै के मतलब जे लोक के सब किछु ठीक नहि रहै छै ने वएह ने एहन जे पुतोहु लोक के भेटतै तऽ भाग्ये वाला के एहन पुतोहु भेटतै आइ तक पैरो ने देखने हेबै हमसब आ बेचारी बाजबो ने सुनलियै बेचारी एतेक सुन्दर सहनशील छै एहन कुल खानदान के व्यवहारिक बेटी छै बुझलखिन ने आ एकरा आगि लागल छै देह में कि की लागल छै की पता की कहियन ई तऽ हरदम चाहै छै गाय गरू जकाँ डेंगा दै छै आ डेंगा कऽ की कहै छै आ बेचारीके ठठा दै छै आब कहौ जे कहियो मेनामे मरि हरि जेतै जुग जमाना खराब छै किछु कऽ लेतै ओ कनिया बिकता है तऽ से कहैके मतलब ललमुनिया होय आ ललमुनिया के बेटी होय हैं बेटी दुहारि निपै छै एतऽ रहि कऽ अपन सासुर देतै से नहि तऽ दुनू माय बहिनी चरपाना देखबै छै एतऽ इहो चर्चा छै ने बुझलखिन गाँव घर के संस्कार पंडीजी हीन होइ छै एहिसँ देखा देखी नीक चीज के शौक नहि लागै छै खराब चीज के अपना हरेक आदमी के शौक अपना लागै छै चेहरा पर ध्यान देबाक चाही जे हमरा वएह भगवान ने। डेढ़े बीत के बनेलथि हँ आँय? कने हम जे छै से सब बर विचार संस्कार से बढ़िआँ रही आ से ओहो ओहो कहाँ दिन ओकरा मारै छै आ इहो मारै छै आँय? दुनू मिल कऽ मारै छै दुनू माय बेटी अच्छा सब बुझलखिन बलगर ने? वएह हेतै हँ सबसँ बलगर किया वएह गाँव छै समाज मे कनिया नहि छै गाँव समाज पतरे गाँव पतरे समाज मे छितरे तऽ छै तेहन तेहन छै जनानी सब जे देह पर चढ़ि जेतै तऽ बकरा बकरा भरेतै ओकरा तऽ वएह ने कहि हँ। रहल छियै चारि आदमी एहि चीजके बैठ कऽ ई तऽ 10 जग जाइ छथिन ने हँ। से 10 आदमीसँ पहचान छनि हमसभ तऽ नहि 10 जग जाइ छी से पहिले कहौते मुखिया सरपञ्चके कहथुन जे एहन एहन काण्ड एहि अङ्गना मने गाँवमे भऽ रहल छै काल्हि भने कोनो चीज हेतै तऽ अहीं सब पर ने पड़त ताहि दुआरे ओहि चीजके न्याय करतै ओकरा बापके सुनू फोन करथुन बियाह के करबेने छै ओहि अखन कनियाके गेहूँ पटौनी के समय छै एहि सबसँ निपट बनि गृहस्थ जे छै तर्के पर काज करै से निपटि कऽ हमसब ओहि पर ध्यान देबै तावत ई दू चारि 10 गो जनानी छै कनि बूढ़ो पुरान के लए कऽ कनि दमसगर जनानी के लए कऽ बुझत न सुनत न पंडीजी बुझि गेलियै हम ई जे कहलखिन से बुझलखिन न हमरा की कहै छै खेत पर हमरो जाइके है बकरी वाली सब सबटा उजड़ पुजड़ पहिने ई सब ध्यान देथुन बुझलखिन न? जनानिए जनानी से हँ, शेर दै होइ छै छियै, लेकिन हँ, इहो ताहिके बाद मर्द हमसब ध्यान देबै जाय चाहे माँ के कहबै कहियो समझ नहि ओकरा लए जाके बाजबै हेलो जा, सुन आइ हेलो सुन छोड़बै हेलो सुन नहि। कहलियौ एहि टोल ओहि टोल केना से हेतौ एहन के जे माय या बेटी मिल के ओहि कनिया के मारै छी ई नीक बात छियौ के कहलको तोरा मारै छै हमरा के कहलकै अहिरो तोर ओहि दिना कानै रहै तऽ हम सुन लियौ ओहि आरि पर दऽ कऽ जाइ रहियै सुनली तऽ की मारबे करै छै हमरो के हमरो कथी छै बता छै ओ दिना ओ चाची हमर जे छै से कहलकै कि जे हेरो देखी ओ ओतुका वाली छै ललमुनिया से देखी ओ अपना पुतोहु के केहन का मारै छै माय बेटी दुनू मिल कऽ राम दुलारी आ ओ दुनू मिल कऽ मारै छै के कहलको के लोग कहलको सब लोग कहलकै कहलकै? हम जाइ रहियै लोग दुआरि पर मुँह तऽ सुन नहि लियौ चलबै हम। लोग मुँह नहि चलबै छै, लोग देखी कहलकै से। ककरो बेटी छियै ने तऽ बेटी के समान ओकरो रहा दही तू आइ छी एतऽ तऽ तू ने अपना ससुरा जेबही तू छै क्या हमरा घर के फैसला करे वाला फैसला ने गाम समाज में एना रीति रिवाज बिगड़े छै आइ तू ओकरा देखी तोरे घर के रीति रिवाज बिगड़ै छौ आब ले नीक गप आइ काल्हि नहि नीक लागै छै बुझली ने हमरा घर में की सब होइ छै से तू जाना गेलही बुझा गेलही हमे जानबो बुझबो कि साउस पुतोह छी आ तू ओकर बेटी छी तऽ तीनू गोरे मिल कऽ रह ने 10 दिना 20 दिना रहते रहबे तू आ फेर घर तऽ में चलि जेबी भनसा भात नहि करै छै खाय पिए ला नहि दै छै हमरो चल तब तू पका के देबी खाय ला हाँ नहि खाय लए ओकरो देना चाही मगर एना नहि गजन करी ककरो बेटी छियै तऽ ओकरा ओहि ढंग से गजन रहा नहि, दही ओकरा आब गर्दा साली आ तू जब जेबही ससुरारि तऽ तोरा साउस मारतौ ने तोरा साउस गजन देतौ ने हम हम ओहिने छै ओकरे जकाँ हमर साउस मारता मगर ई सब नहि नीक होइ तू छौ बाजि नहि सकै छी हमरा घर के बारे में आ, नीक गप कहने से तऽ घर अपन झगड़ा घर में छै केना केना होइ छै सौंसे दुनिया के लोग देखै छै लोग एक रत्ती मौगी मुर्सा के साफ हम जीभ पकड़ के काटि काटि आदमी हमरा कहिए कोई मौगी मुर्सा कोई हमर माल हे हे ललमुनिया कनिया हे सुन हे भाई तोरे हम जे छै तोरे वाला बात हमरा दिमाग में कतऽ हम खसैत रहै। जाइ छलियै हिनका कोनो जरूरी छलै बिलाइ नहि रास्ता काटे के ले जी हम पंडित पुरोहित हैं हम सब छियै धर्म ठीक छै, धर्म जाथिन, हम पूर्ण गोर करै छी। लगै छियै। अरे जाथिन केना कनि बात सुन आ करै छह ना जाय हमहूँ एही टोल पड़ोस के एही गाँव घर के छियै ने तऽ हमरो दायित्व बनै छै काल्हि तोरा खुना बुझेनाइ हम कहलियनि कि जे कनि पतरा देखथिन जे हमरा बेटीके कहिया दिन भेलै हन आ ओकर ससुर फोन पर फोन करै छै बिदागरी लए तऽ से कहलखिन पंडित जी जे हमरा फल्लाँ जगह जा रहल छै पूजा करै लए हमरा टाइम नहि छै अच्छा। आइ हमरा रास्ता कटने हिनका अरे जरूरी छै पतरा देख के सबसे पहिने हम तोहर काज कए देबह लेकिन बात के सुन ई जे नाजायज जे अच्छा, काज बात करै छहक कथी? हैं ओहि पुतोह के आइ तक एते अंगना घर देखलहुँ हँ लेकिन आइ तक तोरा पुतोह के ने मुँह देखलहुँ ने आइ तक पैर देखलहुँ एतेक सज्जन सुपात सुनै छियै जे सब भरि दिन काजे करैत रहै छै 11 11 बजे राति के सुतै छै जे अरे जे चर्चा चलतै सएह ने हम सुनबै ना हम सुनहानी तऽ नहि धछिया मौगी आब आब उठलै तऽ पंडित तक जे छै से बात खिरा देलकै पंडित जी ई पहिले कहथिन जे हिनका तऽ जजमान जेहने हम आ पहिले हम अखन छियै ने अखन जेतऽ जे हेतै से पहिले हमरा कहथिन हमरा पुतोह से अखन कोन जजमानी बनबै के जरूरी हे छै पुतोह से हम जजमानी पुतोह पर जे ई अन्याय करै छथिन अत्याचार करै छथिन जे मारि मारि के दै छथिन हालत खराब कए ठोर फोड़ि दै छथिन तऽ कखनो जे छै से किछु कए दै छथिन इहो नहि बुझै छथिन कोन चीजसँ मारक चाही हम से कहै लेलियनि हँ एहिसँ जे छै एक काज पूरा गाँव करथिन। खराब हेतै हिनका बेटा के तऽ जे छै लकवा टाँसी पकड़े छै बियाह नहि होइ छै लऽ जाथिन ओकरे आ देखियौ। तकर बाद बेटा से बियाह कऽ देथिन पंडितैन रहतनि अपन नीक बात बुझबै छियै तऽ हमरो सनक लोकके जे छै से दूगो अधला बात कहि दै छै हम- कनि माथामे जोर देथुन काल्हि कोनो घटना घटि जेतै फाँसी पर पड़ि जेती से हम कहै छियनि ओ तऽ लोक बुझै छै जे भाय ककरो घरमे किछु होइ छै कोनो हमरा कोन जरूरी है लेकिन से बात नहि होइ छै पाप ने छोड़े अपना बाप के जे पापी के अगर साथ देथिन तकरा जे छै से पाप वाला जे छै से कुछ भाखा समझबे सुनबे करथिन ए? ताहि दुआरे खबरदार हमरा घर के मैटर छै एक बेर जे छै से पंडित जी अपना इज्जत बचा के जतऽ जाइ छथिन जाथिन लेकिन हमरा बीच में रोके के टांग अड़बे के कोशिश है नहि सुनो करथिन। बात के सदा न रहे साहेबी शान सब दिन नहि रहै छै अपने नीमके हरदी ई जे छै से नहि निमाती अही जे लोकके जरूरी हेतनि अही पंडितके जरूरी हेतनि बातके बुझैके कोशिश की करू हेतै? समाजमे कनि मिल के रहौथ बुझल कि आब नहि एना हेतै बहू के जे छै झोटा पकड़ के बढ़िया आइ से झोटा पोटा पकड़ि के निकालि मारथिन। देबै। कनिया से मिलला कते दिन भऽ गेल कनि जाकऽ भेट घाँट कऽ लै छियै हरदम तऽ बेचारी दुखिए रहै छै देखियौ अंगनोमे ने छै ये मिरचैया वाली कनिया मिरचैया वाली कनिया हाँ दीदी गोर लागै छी हो सोहागवती रहो हरदम घरेमे घुसल रहै छियै कथी हैं? सुहागवती रहबै की भेल देखियौ कानै छै अबिते मातर बैसू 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 हमर की नाना भेल? हमर सास दुनू मिलके हमर मंगलसूत्र छीन लेलकै मंगलसूत्र छीन लेलकै कहै छै कि एहि घरमे तू कुलक्षणी नहि रहबी हम अपन बेटाके बियाह धूमधामसँ करबै हमर घरवलासँ बात नहि करा दै छै कमसँ कम अहाँ बात करा देबै हमर घरवलासँ तऽ नम्बर जे अछि अहाँ लगमे नहि हमरा लग नहि छै याद अच्छा हम ऊपर कऽ कऽ करा देब कनिया बात अहाँ लए तऽ देखै छियै एते गाइरो पढ़ै छै जे किया हमरा अङ्गना घर अबैया लेकिन तैयो की कहै छै हम अहाँ लगमे अहाँ नहि कानू बुझलियै अहाँ मुँह बन्द करू ने पहिले नहि तऽ हम चलि देबै एना देखियौ, कानबै हमरा एहि तऽ। दुनियामे बुझलियै कोइ नहि छै एगो बाबूजी छै हम एहि घरसँ कतऽ जेबै ई दुनू टा मिल कऽ हमरा ने 24 घंटा बेइज्जती करैत रहै छै बेइज्जत पर बेइज्जत करैत रहै छै कहै छै एहि घरमे तू नहि रहबी आब हम एहि घरसँ कतऽ जियै एहि घरसँ अहाँ कतऽ जेबै कनिया जेहने अपन बेटी तेहने अहूँ बेटी बुझलियै ने अहाँ कानू नहि अहाँ कानि कऽ नहि बोलल करू बुझलियै आ ई बुढ़िया जते करै छै कि नहि ई तऽ राक्षसनी हरा शंखनी छै बुझलियै एकर बेटी एकरा तऽ नैहरामे अथी ससुरामे की दशा हेतै से देखतै समाजक लोक हमर बुझलियै ने विश्वास हमर मान मर्यादा सब इज्जत में मिला देलकै बुझलियै हम कहलियै कि हमर माय नहि छै तऽ हमर सास देखतै हमरा लेकिन हम सुनू। अपन ननद के एगो बहिन जकाँ मानै रहियै ई दुनिया में कोई नहि छै अरे ककरो सुनू जे कहै छी से ओकरा मानने बिन मानने नहि हेतै घरके गिरथाइ नहि रहबै एकरा कहने नहि एकर बेटाके दोसर बियाह भऽ जेतै बुझलियै ने कोनो बेटी वाला रोड पर नहि बैठल छै जकरा बेटा से बियाह कऽ लेतै अहाँके जते मारे गरियबै से पूरा गाँव हल्ला छै बुझलियै ने कुमार रहियै ने तऽ हम कहियै कि एकर सास एना करै छै ओना करै छै हमर बियाह हेतै तऽ हम अपन सासके पूजबै दिन राति सेवा करबै जते मानै छियै ओते हमर सास हमरा एको चुटकी नहि मानै छै हमरा तऽ अखन मारै हैत ने आ जे एहन समय एतै कि ने एक दिन अहूँ के हाथ में ई बुढ़िया एतै तऽ तऽ तेहन के पकड़ि कऽ चूरि देबै कि ने जे नीक समय लागतै के तब समय के बुझलियै ने इंतजार हम नहि कर सकै छियै ओ हमरा घरे में नहि रहै लए देतै तऽ हम समय के की करबै रह किया आ सुनू ने अहाँके ससुर जे छै से तऽ देख कऽ बियाह केने छथि ने यै बिना देखल बियाह नहि ने भेल छै जे ढेगही कन्ही उठा कऽ आनि देने छै घरमे से कहू ने पहिले हैं ओ बात नहि छै पता यऽ अहाँके एहि घरमे से हम जा एहि घरमे हम मोनो ओकरा खराब छै खातिर- एकर ओकरा खातिर हम नौकर छी हम कहलियै नौकरे जकाँ रहबै कहै छै कि तू एहि घरमे रह रहि नहि सकै छी तू एहि घरसँ निकल नहि तऽ हम धक्का मारि कऽ निकालि देबौ किया ने तऽ सुनू ने अहाँ कहबै अहाँ ढिटगर बनू अहाँ कहबै हमरा बियाह कऽ नहि या कोनो उधार कऽ हमरा नहि या जे हम निकलू एहि घरसँ हमर घर छी बुझलियै आ कनिया हम जाइ छी हमरा देखते तऽ झगड़ा करतै बुझलियै ने अहाँ कानून अहाँ बढ़िआँ से रहब देख लेतै तऽ बुझलियै हमरा फेर मारतै ने? जो। आ हम जाइ छियै नंबर ऊपर करै लए आ तहन हम चुपचाप अहाँके कखनो आबि कऽ कहियो आ बात करा हँ, देब बुझलियै ठीक ने छै, बात करा अहाँ नहि कानू अहाँ बढ़िआँ से रहब खायब पियब केहन देह दशा लगै छै देखियौ तऽ चाचा अंगना में आइ हमरो किछो दूगो नहि बात केना कहि तऽ देलक। आइ तक हम छोड़बै नहि हाँ पंडित जी प्रणाम हँ प्रणाम प्रणाम ठीके छै तू जे छै कहत एहन सुन्दर तोहर मुँह कान छह अपना संस्कारके अपने किया खराब करै छह ई कथी सौंसे के हसारत संस्कार ई जे ओहि बेचारीके जे मारै छह ओहि बेचारीके एखन तक केओ औंठो नहि देखलकै एतेक सज्जन सुपात्र छै सौंसे गाँवमे चर्चा छै जे भरि भरि राति भरि भरि दिन खटिते रहै छै ऐं आ कहत नहि एकटा बात कहू तऽ एकटा अहाँके तोरा के भाव कहलक छौ। मारै छै मारै छै ओकरा से के कहल अहाँके के कहलक अहाँके हाँ? अरे हम तऽ सब अंगना घर ने जाइ छियै तऽ जहन जाइ छियै हमरा तऽ अंगना घर कहिया कहिया आबै छै अहाँ अरे तोरा अंगना नहि घर गेलियै लेकिन फुसराहट जे गाँवमे होइ छै तऽ सब झूठे की कहै छै, हमही मारै सब छियै? तोहर सब तोरा दुनू माइधीके दुश्मने भए गेल हँ दुश्मने छै ई तोरा- अड़ोसिया पड़ोसिया छै एक दुईटा पंचू बनिया सब से दुश्मने छै हम केना ई बातके मानबै अरे एक आदमी कहबै तऽ हेतै जे छल फलाँ से झगड़ा छै ई बात आ सौंसे जे छै बुढ़िया से लए कऽ जबरकी तक फुसरा हमरा किया ने हैत बीच में टांग अरे अरबै हमहूँ ककरा तऽ अंगना घर में की होइ छै ककरा बेटी पुतोह की होइ छै से अहाँ कोन मतलब है सुन हमहूँ तऽ एही मनुख मने छियै है हमहूँ तऽ एही गाँवके छियै ने मनुख में छै तऽ तहन अपन घर सम्हारू ने लोगक घर के जाइ छै सम्हारे ने लोगक एना घर के जाइ छै एना जाने ने। नहि होइ छै हम माल जाल नहि छी जे दूगो माल ढाही लड़ैत रहतै आ एकटा जे छै शान से जे छै से चरैत हाँ, रहतै तऽ से नहि होइ छै भनसा कए कऽ काम धंधा नहि करतै तऽ ओकरा मारतै नहि पीटतै तऽ कते गोर लागतै काज धंधा नहि करै छै तऽ काज धंधा लोक करायल जाइ छै जहिना हम तोरा कहै छियै तहिना तू दूगो लोकके कहितहक लेकिन तू की कहबक लोक सबटा किया जे लोक के कहै रहे नीक अपना घर में भोजन के सैतते अपना घर में बेटा पुतोह के सैतते तऽ लोक के जेतै कहै लए ए दक्षिणी आ कोनो चीज जे एक दिन खेबहक ने सुपारी तऽ ओ तोरा चलतह आ सब दिन खेबहक तऽ लोक बुझि जाइ छै एकरा मुँहमे की छै अच्छा एते रास्ता जे पेरा लोक घिनबै तऽ नहि जाउ अहाँ सब हाँ। किछो नहि भेल छै हमरा घर में किछो केना नहि भेल जे छै? करै छी से करै छी अपना राज काज नहि करतै दूटा बात कहबे करतै ई मारबे बात करतै पिटबे चले वाला नहि छ दाइ ई जे बुझै छ नहि चलै वाला। फांसी पड़ि जेबह बुझलहक ने किया तऽ जे उल्टा सीधा भए जे जेतै फांसी देतै तऽ हे फांसी तेरी वाला देबै के हमरा आरके। ओ गरीबक बेटी छियै ताहि हाँ, दुआरे गरीबक कहे दिन बेटी माइयो छियै। ओकरा नहि छै बापो ढंगर नहि छै हाँ। नहि तऽ सिखा दैतह तऽ गरीबक बेटी- हथकड़ी लगा कऽ जेल भेजवा दैतह हाँ, जेल भेज कहै छै देतै, जहिना हमरा माय छोड़ि तेहने देतै, बेटी एहिना माय फटर फटर कहै छै गरीबक बेटी बेटियो की फटर करतै, फटर आबि कऽ मालकाइन हैं? बनतै। सासुर मे आबि कऽ कतऽ बेसी- फुटा गाड़ने छथिन कते जाय कते की करी नहि करी समझ है ना सुनू है ना सुनू है ना सुनू चाची है ना सुनू की बात बौआ अखन हम नहि ए, सुनब सुनू ने अहाँके जवाब देखै छी तऽ धड़फड़े मे दरबर दै छियै दूर जे है तो साँझ हे ना सुनू हे ना सुनू ने तब जा एकटा पुतोह यऽ आ माय बेटी मिल के आ दुनूटा ओहि पुतोह के जे डंगबै छियै भैंस नहि ई नीक काज छी अहाँके माने अहाँके अंगना तक ई बात चलि गेलै कोन जे छै से टटीबा टुनकीबा सब अहिना जे छै हमरा घर देख कऽ कूट करै छै ई पहिले कहू अहाँ तऽ बिहार गेलियै से केहन जात बारात के ओहि ढंग में आँय हमर घर वाला पिया करा आ जाके जे छै से बाते बात पर बात तऽ खेल सुनू देलकै बात- तऽ बियाह भऽ गेलै लेकिन हमरा पसंद के हमर बेटा के नहि बियाह भेलै हमर बेटा कहै छै जे ओकरा माय हटा हमरा जिंदगी से हेना नहि तऽ हम सुनू जिंदगी में हेना नहि रहि सुनू सकै छी जिंदगी मे नहि आइ काल्हि ओ सागर ढकिया के बियाह नहि छियै जे अहाँ कऽ लेलियै उजाड़ि के फेंक देलियै एकटा पुतोह अहाँके घरमे नाच लगा देत अगर वो ओते सो होशियार नहीं एते ने अहाँ माय बेटी दुनू मिल के मारे कथी छियै नाच लगेतै यौ मम्मी के मांग धो देबै अपन बाप लगन मांग जाइते धो अपन जाके। देबै जाहि दिन में अहाँके घर वाला गेल रहे चाचा हमर जे गेले शादी करे ओहि दिन में पसंद रहे आइ अहाँके बेटा के पसंद नहीं है 5 लाख टका ओहि दिना पसंद रहे आइ अहाँके ओ पसंद नहीं है बज्जर खसे 5 गो रुपया देबे ने कहलकै 5 लाख कोन मौगी मुनसा कहै छै तकरे घर के 5 लाख कहलकै रुपया घर भरि देलकै किछु सब नहि सामान से बौआ किछु नहि देलकै हमरा किछु पर नहि अहाँ देलकै विश्वास करू। पुतोह के देखियौ हमरा आरके एतने कहब पुतोह के मारपीट नहि करियौ आइ काल्हि के युग खराब छै अगर थाना पुलिस कह देत जो छियै अहूँके रहनाइ कठिन यऽ हम और ई की कहि टुनकी सकै बा छी बात नहि बाजै छै इएह लए जे कुछ झप बोलबै तऽ कहतै जे बोलै छै बुझब नहि अहाँ देखियौ चाची छियै तऽ चाची नहि तऽ हम अहाँके कहै छी अहूँ जे छै से से जाउत छियै तऽ हम जाउते नहि रखै छी। हम कहाँ कहै छी दुश्मन है, लेकिन खबरदार हमरा घर के की होइ छै रहै छै अहाँके नहि कहै छी हम फैसला करै लए। अहाँके बहु में अहाँके माय में कतऽ की होइया तब बुझै देखू छी। फैसला करै लए नहि, अगर गाँव समाज में कोनो दिक्कत पहुँचै छै तऽ गाँव समाज पर पड़ै छै। एहि लेल अहाँ अहाँ मिललियै तऽ अहाँके कहि देलहुँ। काल्हि खुना हम जाइ रहियै देखलियै औं झाँव झाँव होइत, हम कहलियै हौ साउस पुतोह छै होइ छै, मगर दुनू माय बेटी मिलके जे मारै छियै ई नीक बात नहि छी। चुपचाप रहो, एक बेर हमरा बेटी के नाम नहि लऽ सकै छै। कहै छै की कान पर जे छै से छप्पर पर खर ने कान पर बीड़ी, आ ज्यादा चलू नेतागिरी करै लए। नेतागिरी नहि, जे उचित छियै ने वएह हम कहै छी, और विशेष नहि कहब। खबरदार हमरा घर के मेटर ले तऽ जी पर हम काटि लेब। ठीके छै। अहाँ नहि कतऽ अंगना मे छै कि नहि छै? आइ ओकरा आइ पुलछनी अलछनिया कोना छी कतऽ आ घरे में कोचकल हेतै। अहाँ तऽ कोना छी? आता या तऽ गमे आता या तऽ की बड़ा के कहलको? बाप रे बाप रे। सौंसे गाम के लोक, सौंसे गाम के लोक के था भए गेल छै। हम तोरा मारे छौ, कहिया मारलियै हम तोरा? नहि, हम ककरो नहि कहलियै। कहिया मारलियै? कहिया मारलियै? हम ककरो नहि कहलियै दाइ। ककरो नहि कहलियै? हम कुछो नहि कहलियै ककरो। ककरो नहि कहलियै? ना, ओहिना हमरा कहलकै, ओहिना ओहिना हमरा कहलकै, ओहिना कहलकै, ओहिना सौंसे गाम के लोक हमरा कहना फुरै छै तू भौजाइ के मारै छी। कहिया मारलियै हम तोरा? कहिया नहि, मारलियै? हम ककरो नहि कहलियै, अहाँके झूठ कहलक यऽ। के कहलकै? झूठ कहै छै लोग, लोग ओहिना कहै छै भौजाइ के मारै छी। छोड़बो नहि यऽ। एना सुनू ने, एना सुनू ने। मरबो नहि करै छै। एते लोक एते मारतियै तऽ मरि गेल रहतियै। मरबो नहि करै छै। उठ तऽ माय कतऽ गेलै? कह हमरा कतऽ गेलै? माय कतऽ गेलै? एना लोक जे छै से माल जाल के डेंगबै छै तेनाही हम डेंगा के एकरा हम राखि दै छी। ओना से नहि होय वाला छै। ओना से नहि, आइ कहै छै मारबै। कि बात के भूत जे छै ओ पंडित जी हमरा भागै छै। की कहै छै? देखी, देखी बात के से भागै छै। आब देखी एकरा की करै छै। तोरा की कहलियौ राज, हमरा नजर के सामने रहिए तऽ सब चलि जइहे। मार मार मार, हम तऽ अपने मार मार, मार ने, एने छुड़ाइ ने। उठा एकरा हम पहिले उठ धछिया के बेटी के। हमरा तऽ पंडित जी कहै छै केकरा मारे नाम से छै जे छै से सिनूर पहिरने छी लगेने छी केकरा नाम से? माय एना नहि करू, हमरा 10 दिन खाय लए नहि दियौ, लेकिन एहन माय नहि मारू, एहन काम नहि करू अहाँ। पहिले एकरा सवाल कर दे, सवाल कर दे, ए केकरा नाम के ई जे छै से सिनूर लगेने छी? आ कोन भतार के नाम से कि कोन यार के नाम से कि कोन सै के नाम से? हमरा कोनो यार नहि छै, हमरा बस एगो अपन घर वाला छै। सौंसे गाम के लोक कहै छै, सौंसे गाम के लोक कहै छै से मारे छै एकरा, एकरा मारिए दे। इएह हमरा नहि तऽ निकाल तू जे छै से तू घर वाला एना नहि करू, जे बचिया। एना नहि करू दाइ, एहन पाप नहि करू माय, ए माय। आब देखी माय एना काम नहि करू माय। मांग कहलियो रहा तोरा धो ले। माय एना नहि करू। देखी धछिया मांग धोआ दोसर से कर गो जो जो। आब देखी टिकली कथी सब फेक, सब फेक टिकलिया सब फेक। भाग हमरा घर से निकाल घर से, धछिया निकाल घर से, भाग जल्दी जल्दी भाग। ओना नहि हेतै, ओना नहि हेतै, ओना ओना नहि हेतै। तोड़ि दे डाँर के हड्डी तोड़ि दे। भाग भाग हमरा घर से, एकरा घर से निकले से जो एतऽ से जल्दी चल, जल्दी चल एतऽ से, निकाल एतऽ से, जे कतौ और कतौ।